बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। पिता परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल हमरा लोकनि पुनः उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब यशायाक पोथी तकर 41 अध्याय और 42 अध्याय के देखब। हम एना विचार कयलहुँ हेँ कि परमेश्वरक पूर्व प्रबंध, एक बेर आर ध्यान दियौक, परमेश्वरक पूर्व प्रबंध यह थिक एहि दुनू अध्याय के विषय वस्तु, किएक तऽ प्रभुक वचनक अध्ययनक बाद हम एहि बातक सिखलहुँ हेँ आ बहुत विद्वान सब एहि बातक मानैत छथि। एहिठाम पहिल पद में अर्थात 41 अध्याय के पहिल पद में एहि तरह बतायल गेल अछि, हे द्वीप समूह हमरा सन्मुख में चुप रहू, देश देशक लोक नव बल प्राप्त करब। ओ समीप में आबि कऽ बजलाह, हम अपना में न्यायक हेतु एक दोसर गोटे के सन्मुख में आबे के। 40 अध्याय के विचारक अहूँ अपन मन में राखने होइब बा अहूँ अपना मन में सोचने होइब जे प्रभुक महानता के प्रकट ओ करैत अछि। एहिठाम मनुखक संगे परमेश्वरक विचारक बताओल गेल अछि। मनुख सृष्टिक आरंभसँ लऽ कऽ अर्थात जहियासँ मनुख जातिके सृष्टि पिता परमेश्वर कयलथि ओहि कालसँ हमरा लोकनि जनैत छी पवित्र बाइबलक अनुसार कि ओ सब परमेश्वरक संगे एम्हर ओम्हर कयलथि आ तैँ ओ सब परमेश्वरक महिमासँ दूर भऽ गेलाह। जँ अहाँ परमेश्वरक संगे एम्हर ओम्हर करबैक तऽ निश्चय परमेश्वरक महिमासँ हुनक कृपासँ अहाँ दूर भऽ जेबैक। सम्पूर्ण संसारक व्यक्ति जतेक मनुख एहि संसारमे छथि, हम सबसँ आह्वान कऽ रहल छियनि, पवित्र पोथीक लोक कहैत छथि कि सब मनुखके व्यक्तिगत रूपमे प्रभुक संगे अपन सम्बन्ध व्यक्तिगत स्थापित करबाक छनि। किएक तऽ न्याय परमेश्वर करताह आ न्याय अहाँक काजक कारणे हैत, अहाँक विश्वासक कारणे हैत, अहाँक कर्मक कारणे नहि हैत। एक बात एहिठाम बतायल गेल अछि पवित्र पोथी बाइबिलमे। ओ परमेश्वरक न्यायक अभिव्यक्तिकरण कऽ रहल छथि। परमेश्वर अपन बातक कहैत छथि जे अहाँक न्याय स्वीकार करऽ पड़त आ जे किछु हम न्याय अहाँक लेल करब ओहिमे अहाँक अपन जिनगी जिअ पड़त। एहि बातक पढ़ि कऽ, एहि बातक सोचि कऽ हमर मोन बहुत बेर थरथराबैत अछि। तहन हम प्रभुक लगमे जाइ छी आ हुनकासँ कहैत छियनि, हे प्रभु, हमर गलतीके क्षमा करू आ जेना अहाँ चाहैत छी ओही तरह अपन जिनगीके हमर लऽ चलू। एहि बातक एहिठाम पवित्र पोथीके महान विद्वान बाजैत छथि। केओ पूर्व दिशासँ एक गोटेके भड़कौने छथि जिनका ओ धर्मक साथ साथ अपन पाँवक लगमे बजाबैत छथि। ओ जाति सबके वशमे कऽ दैत छथि आ हुनका राजसभा पर अधिकारी ठहराबैत छथि। हुनक तरवार ओ हुनका गर्दा कऽ जकाँ और हुनक धनुषसँ उड़ावल गेल भूसाक जकाँ कऽ दैत छथि। एहि तरह हमरा लोकनि पवित्र पोथीमे सीखैत छी कि परमेश्वरक हाथमे सब किछु छनि। ओ किनको संगे किछु कऽ सकैत छथि, किएक तऽ हुनका वशमे सब किछु छनि, हुनक नियंत्रणमे सब किछु छनि। सम्पूर्ण सृष्टि हुनके नियंत्रणमे चलि रहल अछि। पूर्व दिशामे धर्मी मनुखक ई बड मजगूत अभिव्यक्ति अछि। ध्यान दियौक, पूर्व दिशामे धर्मी मनुख ई एकटा बड मजगूत अभिव्यक्ति अछि। एहिठाम बा मूल्यवान एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि विधा बड मूल्यवान अछि। इशारा कयल गेल अछि ओहि अभिव्यक्तिके दिस जहन प्रभु यीशु मसीह के जन्म के बाद पूर्व दिशासँ हुनका लोक देखबाक लेल जा रहल छथि। ओ सब विद्वान पुरुष रहथि, ओ सब महान दर्शनक लोक छलाह, ओ महान सब दार्शनिक छलाह। हम कहबनि जे ओ सब दार्शनिक नहि रहथि, ओ सब महान दर्शनक प्राप्त कयल लोक छलाह। हुनका मालूम रहनि कि प्रभु यीशु मसीह के आगमन एहि धरती पर भऽ गेल अछि। ओ एक दोसर गोटेके सहायता करैत छथि और ओहिमे सँ एक गोटे अपन भाइके कहैत छथि, हियाव बान्हू। एहि बातक हमरा लोकनि 41 अध्याय के 6 पद में देखैत छी। पोथीक नाम अछि यशायाह। आ जहन प्रभु एहि बातक देखताह कि मनुख गलत काज कऽ रहल अछि, तहन प्रभु हुनका कहियो माफ नहि करथिन, मुदा हाँ, अहाँके जरूर सुधरबाके मौका प्रभु दऽ रहल छथि। एक विद्वान जे पवित्र पोथी के महान ज्ञाता छथि, हुनकासँ केओ पुछलनि कि यौ, अहाँ कहै छी जे प्रभु यीशु मसीह शीघ्र अबैया छथि, मुदा हुनका एहिठाम एहि संसारसँ विदा भेलाह लगभग 2000 बरख भऽ गेलनि, मुदा ओ तऽ अखन धरि नहि अयलाह, कि शीघ्रता नहि अछि? हमरा विचारमे तऽ बहुत बहुत देरी भऽ गेल। प्रभुक दास कहैत छथिन कि जँ अहाँ यशायाहके भविष्यवाणीके दिस देखैत छी एहिठाम 6 पदमे, तऽ अहाँ पायब कि प्रभु परमेश्वर समस्त मनुख जातिके ई अवसर दऽ रहल छथि बा देबऽ चाहैत छथि कि सब केओ उद्धार पाबि कऽ प्रभु यीशु मसीहके इजोतमे आबैके, तकरा बाद प्रभुक न्यायके दिन आबि जेतैक। तैँ प्रभु देरी कऽ रहल छथि, हम एना बाजि सकलहुँ हँ, मुदा ई शब्द उचित नहि अछि कि प्रभु देरी कऽ रहल छथि। प्रभु दास कहैत छथिन, हम तऽ कहब कि प्रभु शीघ्र अबैया छथि आ हुनका नजरिमे 1000-2000 बरख कोनो बहुत देरीवला गप नहि थिक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ हँ वा हम एहि बातक मानैत छी जे आकारमे स्वयंके लिप्त कऽ दैत छी आओर आकारेके आराधना आरम्भ कऽ दैत छी, तहन प्रसन्नता प्रभुके कहियो नहि भेटतनि। इएह गलती इजरायली सबसँ अर्थात प्रभुके धियापुतासँ बेर बेर भेल रहनि। प्रभु इजरायलीके हकार दऽ रहल छथि, आउ आओर हमरा ऊपर विश्वास करू। एक बेर ध्यान दियौक, प्रभु इस्राएलीके धियापुताके हकार दऽ रहल छथि कि आउ आ हमरा ऊपर विश्वास करू। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जेना मनुख एहि संसारमे कोनो बातक बनाबै छै, जेनाकि बढ़ई, हमरा लोकनि जनै छी कमार लोक कतेक मेहनत कऽ कऽ कोनो वस्तुके आकार दैत छथिन। एहि तरह पिता परमेश्वर बड्ड मेहनत कऽ कऽ मनुख जातिके आकार देने छथि आ तकरा बाद ओ कहैत छथिन कि हियाव बान्हि कऽ रहू, हियाव बान्हने रहू, अहाँके हियाव कम नहि हुएक, अहाँके आशा कम नहि भऽ जाइक आओर अहाँ एहि प्रत्याशामे जीवित रहू कि हम शीघ्र अबैया छी। एहि तरहक एकटा आश्वासन हमरा लोकनि प्रभुके वचनमे देखै छी, किएक तऽ बहुत बेर अपन उद्विग्नताक अवस्थामे आबि कऽ मनुख पिता परमेश्वरके किछु ने किछु बाजैत छथि जे उचित गप नहि थिक। जँ अहाँ उद्विग्नताक स्थितिमे बाजलहुँ हेँ तऽ प्रभुके मालूम अछि कि हमर धियापुता आजुक दिनमे कने बेसी उद्विग्न छलाह, तैँ ओ बाजि देलक, किएक तऽ अहाँके हृदयके सच्चाइके परखऽवला हुनके लग तराजू छनि, कोनो मनुखक लग नहि छनि। यशायाक पोथी तकर 41 अध्याय 8 पद एहि तरह कहैत अछि, हे हमर दास इस्राएल, हे हमर चुनल याकूब, हे हमर प्रेमी इब्राहिमक वंश। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर मनुख जातिके कतेक आदर दऽ रहल छथि, हुनका कतेक प्रेमके दृष्टिसँ, नेक दृष्टिसँ ताकैत छथि। आ प्रभु अपन चुनल इजरायलीके आराम देबाक दिस मुड़ि रहल छथिन। ओ इब्राहिमक वंशक दिस इशारा कऽ रहल छथि, किएक तऽ इब्राहिमक परमेश्वर दोस्त बाजने रहथि आ परमेश्वर अपन दोस्तक जकाँ हुनका संगे बर्ताव केने रहथि। तेँ हुनक वंशक साथ परमेश्वर कहियो अनर्थ नहि करतथि। एहि बातक सम्बन्ध, एहि बातक वाचा ओ इब्राहिमक साथ आरम्भेमे बान्हि चुकने रहथि। नहि डेराउ, किएक तऽ हम अहाँक संगे छी। इम्हर उम्हर नहि ताकियौक, किएक तऽ हम अहाँक परमेश्वर छी। हम अहाँक दृढ़ करब और अहाँक सहायता करब, अपन धर्ममय दहिना हाथसँ अहाँक सम्हारने रहब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यशायाक पोथी 41 अध्याय आ तकर 10 पदमे देखैत छी। प्रभुक महिमामे ओहि बातक हमरा लोकनि बड स्पष्टताक साथ देख रहल छी। ई पद सहायताक बड मजगूत खम्भा अछि आ ई बात प्रभुक प्रजाक प्रत्येक आयुक वर्गक लोकक लेल अछि आ जँ सब बातक जानकारी अछि तहाँ एहि रीतिसँ एहि बातक बुझबाक प्रयास करियौक, किएक तऽ हम अहाँक परमेश्वर यहोवा अहाँक दहिना हाथ पकड़ि कऽ कहब, नहि डेराउ, किएक तऽ हम अहाँक सहायता करब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 13 मे देखैत छी। प्रभु बड स्पष्टताके साथ बाजि रहल छथि कि हम अहाँक छी, अहाँक संगे रहब, अहाँ कहियो नहि बिसरायब। तहन मूल्य जे याकूबक संगे ओ बान्हि चुकने रहथि, ओहि मूल्यके प्रभु परमेश्वर अखनो अपन वाणीमे याद राखैत छथि, अपन मोनमे राखने छथि, अपन स्मरणमे राखि चुकने छथि। एहि तरह प्रभुक संगतिमे रहलाक बाद हमरा लोकनि प्रभुक ओहि बातक ओहि भिन्नताके देख सकैत छी। तहन जे भौतिकवादी छथि, जे भौतिकवादी युगमे रहि कऽ एहि बातक देखैत छथि, हुनका संगे कहियो नहि भऽ सकैछ। आगाँ एहि तरह हमरा लोकनि एक ही पदमे देखैत छी, यहोवा कहैत छथि, अपन मुकदमा लड़ू। याकूबक राजा कहैत छथि, अपन प्रमाण दियौक। आब एहिठाम हमरा लोकनि कहब कि प्रभु जे चेतौनी अहाँके देने छथि, जे चेतौनी ओ हमरा दऽ रहल छथि, ओहि चेतौनीक ऊपर ध्यान दियौक। एहन कोनो बात नहि करियौक कि अहाँके ई अवसर भेटैक कि अहाँ कहियौ कि हमरा प्रमाण दिअ। केओ परमेश्वरसँ प्रमाण नहि मांगि सकैत छथि, किएक तऽ एहि बातक अधिकार प्रभु परमेश्वर मनुख जातिके नहि देने छथिन। सुनियौक, ओहि सब गोटेक काज अनर्थ अछि, हुनक काज तुच्छ छनि और हुनक ढालल गेल आकार हवा आ मिथ्या अछि। एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक ओहि वचनक देखैत छी जे बड भयंकर दशाक दिस इशारा करैत अछि कि मनुख अनेरे एहि तरहक बात कऽ कऽ अपन प्रभु परमेश्वर के, अपन उद्धारकर्ता के अपनासँ अलग कऽ दैत छथि, किएक तऽ यहोवाक ओ संवाहक छलाह। एहिठाम जे बात यशायाक माध्यमसँ हमरा सब गोटेक लग पहुँच रहल अछि, ओहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम इसराइली राष्ट्रक विश्वासी सभक परमेश्वर यहोवा बाजि रहल छथि कि अहाँ जतेक इसराइली थिकहुँ हैं, सब केओ अपन प्रभु पर भरोसा राखू। दोसर गप में जतेक लोग प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास राखैत छी, सबके प्रभु यीशु मसीह के ऊपर भरोसा रखबाक अछि। मरकुसक रचल सुसमाचार एहि बातक प्रमाण दैत अछि। 10 अध्याय के 45 पद में एहि बातक बताओल गेल अछि। तकरा बाद मत्ती रचित सुसमाचार 12 अध्याय के 17 पद सँ लऽ कऽ 21 पद धरि एहि बातक के प्रमाण भेटैत अछि कि प्रभु कहै छथिन कि जहन अब अहाँ हमर भऽ गेलहुँ हेँ, हम कहियो अहाँके नहि बिसरायब आ नहि कहियो अहाँके मरोमहर करब। यहोवाक सेवक प्रभु यीशु मसीह थिकाह। हमर दास देखियौक, जिनका हम सम्हारने छी, हमर चुनल गेलक जकाँ जिनका हम बड प्रसन्न छी, हम हुनका ऊपर अपन आत्माके राखने छी, ओ दोसर जातिक लेल न्याय प्रकट करताह। एहि बातक हमरा लोकनि 42 अध्यायमे देखैत छी। एहिठाम दोसर जातिके अर्थ कहाँ अनर्थ नहि लगेबेक, किएक तऽ बहुत बेर जहन हमरा सब एहि शब्दक उच्चारण करैत छी तहन लोक एहि शब्दक अर्थके अनर्थ रूपे विशेष कऽ कऽ अपना क्षेत्रमे लोक लऽ जाइत छथि। एहिठाम जे जाति शब्द आयल अछि ओ इएह थिक कि एहन लोक, मनुखक एहन वर्ग जे प्रभुके मानैत छथि आ जे प्रभुके नहि मानैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 42 अध्यायमे देख रहलहुँ हेँ। कुचलल गेल नरकटक ओ नहि तोड़ताह आ नहि दीनक आ जे बत्तीके ओ मोड़थिन, ओ सच्चाइसँ न्याय चुकौताह बा सच्चाइसँ न्याय करताह, जेना अहाँ उचित बुझियौक। ई प्रभु यीशु मसीहके न्यायक विषयमे बताओल गेल अछि। ओ कहैत छथिन कि ओ धरती पर आबि कऽ खूब नीकसँ न्याय करताह आर अपन 1000 बरख जाहिठाम हुनक राज रहतनि, ओहि बीचमे, ओहि कालमे वो एहि तरहक काज करैत रहताह जे हुनका संगे नहि छलाह। तैँ बड नीक अवसर अछि कि हमरा सब प्रभुक संगे रही आर हुनक अद्भुत काजक देखी आर अद्भुत प्रमाण लोकक सन्मुखमे प्रस्तुत करी कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथिन। प्रभु यीशु मसीहके सेवकक रूपमे अहाँ स्वयंके प्रस्तुत करियौक आ लोकक सन्मुखमे अपन जिनगी एकटा गवाहीके रूपमे राखियौ कि देखियौ प्रभुक लोक केहन होइत अछि। जेनाकि प्रभु यीशु मसीह स्वयं मनुख जाति के सेवार्थ स्वयं के अर्पित कऽ देने रहथि। यशायाक पोथी 42 अध्याय के 6 पद में अहाँ एहि बातक देखैत छी, हम यहोवा अहाँक धर्मसँ चुनि लेने छी, हम अहाँक हाथक पकड़ि कऽ अहाँक रक्षा करब, हम अहाँक प्रजाक लेल वाचा आ जातिक लेल इजोत ठहरब। बन्धुके बन्दीगृहसँ निकालि कऽ आर जे अन्हारमे बैसल छथि हुनका कार कोठरीसँ निकालि लेब। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी एहिठाम 42 अध्याय के 7 पद में प्रभु यीशु मसीह एहिठाम आबि रहल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह दिस इशारा कयल गेल अछि कि हुनका हम कार कोठलीसँ निकालि नेने छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र बात हुनक प्रमाणित कयल गेल विधाक एहिठाम स्पष्टताक साथ अभिव्यक्त कयल गेल अछि। लूका रचल सुसमाचार 2 अध्याय के 32 पद में एहि बातक बतावल गेल अछि। लूका रचल सुसमाचार 2 अध्याय के 32 पद में जे ओ दोसर जातिक इजोत देबाक लेल इजोत और अहाँक अपन लोकक इसराइलक महिमा होइके। यशायाह परमेश्वरक बड बढ़ा चढ़ा कऽ राखैत छथि, ओ हुनका अपन सर्वोच्च स्थान पर राखैत छथि। यह गप उचित अछि। एहिठाम 8 पदसँ लऽ कऽ 17 पदमे एहि बातक देखाओल गेल अछि। 42 अध्याय के 8 पदसँ लऽ कऽ 17 पदमे परमेश्वर अपन लोकक छोट नहि करतथि आ नहि कहियो अपन लोकक छोट बुझि कऽ एम्हर ओम्हर कऽ देथिन। आ जे केओ खोदल गेल आकारक ऊपर विश्वास करैत छथि आ ढालल गेल आकारसँ कहैत छथि जे अहाँ हमर ईश्वर थिकहुँ हेँ, तकरा पाछाँ ठहरायब आ नहि तऽ अत्यन्त लज्जित हुअ पड़त। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 42 अध्याय के 17 पद में देखैत छी। एहिठाम सावधान कयल गेल अछि जे बड्ड शीघ्रता में ईश्वरक न्याय आबि रहल अछि। ध्यान दियौक, एहिठाम एकटा बातक दिस इशारा कयल गेल अछि जे परमेश्वरक न्याय, ईश्वरक न्याय बड्ड शीघ्रतासँ एहि संसारमे आबि रहल अछि। यहोवाक सेवक राष्ट्र हमर दासक सिवाय और के अम्हर जायत और ओम्हर ओम्हर कऽ देत, किएक तऽ हम जानैत छी कि जे केओ हमरासँ प्रेम करैत छथि ओ हमर थिकाह। दोसर गपमे पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे प्रभुके विरोध नहि करैत छथि, जे अहाँक आदर करैत छथि, तहन अहाँ बुझियौक अहाँ प्रतिपक्षमे ओ नहि छथिन। दोसर गपमे जे प्रभुक आदर करैत छथिन ओ अहाँक प्रतिपक्षमे नहि जायत, किएक तऽ ई बात पवित्र पोथीसँ प्रमाणित अछि। पवित्र पोथी बाइबिलसँ ई बात मान्य अछि। तहन जे बात पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि तकरा अहाँक वा हमरा मानबाक अछि। एहि बातक सत्यापन जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ 42 अध्याय के 19 पदमे पढ़ि कऽ देखियौक। ओ एहिठाम अर्थात परमेश्वर एहिठाम अपन लोकक अन्हार बता रहल छथि, अर्थात हुनका बता रहल छथिन जिनका लग आत्मिक आँखि नहि छनि, अर्थात एहि तरहक लोकक ओ आन्हर बता रहल छथि। ओ अपन लोकक ऊपर बड दया करैवला परमेश्वर थिकाह, मुदा मान लियौ कि हुनक इजोत चमकलाक बादो जँ अहाँ एहि बातक नहि बुझैत छी, जँ एहि बातक नहि जानैत छी, तहन कोना खायत। 42 अध्याय 22 पद। मुदा ई लोक सब लुटा गेल छथि, ई सभक सब गढ़ामे फँसल छथि आ कार कोठरीमे बन्न कयल गेल छथि। ई पकड़ायल गेलाह आ केओ हिनका नहि छोड़ौने छथि। ई लूटऽ गेलाह मुदा केओ आज्ञा नहि दऽ रहल छथि जे हिनका फेरू दऽ दियौक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 42 अध्याय के 22 पद में देखैत छी। एहि बातक विषय वस्तु इसराइलक विषय में इशारा करैत अछि। ई लोक छलाह जे सब परमेश्वरक प्रति बहुत बेसी आशावान नहि छलाह। ओ परमेश्वरके धोखा देबाके प्रयास करैत छलखिन, जेना हम आरम्भमे एक बेर आर अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि एहि संसारमे धोखा देबऽवला भक्त सब सेहो छथिन। एहन भक्त जे ऊपरसँ लागत कि ई भक्त छथि, मुदा अन्तर मनसँ अन्तरात्मासँ ओ भक्त नहि रहैत छथिन। एहि तरहक लोक एहि संसारमे छलैक, एहि तरहक लोक एखनो संसारमे छैक बा एहि तरहक लोक एहि संसारमे रहतीक। प्रभुके एक महान दास एहि बातक कहैत छथिन। ओ कहैत छथि कि संसारमे बहुत मनुख एहन छथि जे बड हट्ठी भऽ गेल छथि, हुनका केतबो प्रमाण दऽ दियौक हुनका केतबो बता दियौक, मुदा ओ प्रभुके सन्मुखमे रहबाके प्रयास नहि करतथि। आ केओ याकूबक लुटै छथि आर केओ इसराइलक लुटेराक वंशके कऽ देलनि। अर्थात केओ कहैत छथिन कि याकूबक वंशज लुटेरा भऽ जेतैक, केओ कहै छथि कि इसराइल लुटेरा भऽ जेतैक। अर्थात बहुत तरह तरहक लोग अहाँक ऊपर लांछना लगायत। एकर आत्मिक जे पक्ष थिक ओ ई थिक कि जँ अहाँ प्रभुक संगे चलनाइ आरम्भ कऽ देबैक तऽ लोक तरह तरहक लांछना अहाँक ऊपर आनत, अहाँक ऊपर लगायत, एहिमे संदेह नहि थिक। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हेँ यशायाक पोथी 42 अध्याय आ तकर 24 पदक पढ़ि कऽ तकर आखिरी प्रभावके हमरा संगे देखियौक। कि यहोवाक एहि बातक नहि कयने छथि जिनका विरोधमे हम पाप कयलहुँ हेँ, जे हुनक बाट दऽ कऽ नहि जाय चलखिन आ नहि हुनक व्यवस्थाके मानलखिन। एहिठाम ओहि लोकक दिस, ओहि राष्ट्रक दिस इशारा कयल गेल अछि कि जिनका सन्मुखमे परमेश्वरक इजोत चमकलैक, जिनका सन्मुखमे परमेश्वर स्वयं विराजमान भेलाह, जाहि वंशके परमेश्वर स्वयं आशीषित कयलथि, जाहि जातिके परमेश्वर स्वयं कहलनि कि हम अहाँक संगे सदघिन रहब, एहिके बादो हुनक विश्वास कतऽ चलि गेलनि। हमरा सभक जिनगीमे कने तकलीफ आबैत अछि आ हमरा सब प्रभुके बिसरा दैत छी। तहन हमरा लोकनि एम्हर ओम्हर भटकनाइ आरम्भ कऽ दैत छी। प्रभुक महिमामे, प्रभुक कृपामे, प्रभुक दयामे ई बात हमरा लोकनि सीख रहलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।